जय मिथिला। प्रणाम सब गोटे के मिथिला किचन में आज के स्वागत अछि। आइ अहाँ सब ला बनाबऽ जा रहल छी तीखा चटपटा लहसुन मिरचाई। चहटकर लहसुन मिरचाई के लेल 250 ग्राम मिरचाई लेने छी आ 100 ग्राम लहसुन छीलल अछि। काला तोरी 4 चम्मच काला तोरी के ई गुड़ा अछि जकरा हम रौद लगा कऽ पीस लेने छलहुँ हेँ। मेथी, काला नून 1 चम्मच, सरसों के तेल 100 ग्राम अछि, नून 2 चम्मच, 3टा नेबो के रस निकालल अछि, किछु चुटकी हींग लागत। लोहिया के हम पूरा गरम कऽ कऽ 100 ग्राम तेल एहिमे दऽ देलहुँ हेँ। पूरा तेल के गरम करब। तेल बढ़िया गरम भेला के बाद में मेथी दऽ दै छियै। ध्यान राखब मेथी के बेसी कारी नहीं करबै, मेथी लाल होबऽ लागत तखने अहाँ लहसुन कुचियो कऽ दऽ सकै छियै, 2-2 टुकड़ा काटि कऽ दऽ सकै छियै। हम एहिमे सौंसे लहसुन देलहुँ हेँ। आब एहिमे हाफ चम्मच, छोटका चम्मचसँ हाफ चम्मच हींग देलहुँ हेँ। हींग हम मेथिए दै कालमे नहि देलहुँ, किया तऽ हींगके सुगन्ध जे छै से बादोमे आबय कहि कऽ हम एकरा ऊपरसँ देलहुँ हेँ। देखू लहसुन कनि लाल होबऽ लागल, एहि समयमे मिरचाइके दऽ देबाक छै। मिरचाइ अहाँ कोनो लऽ सकै छी। हमरा लग ई कनि लम्बा लम्बा वाला मिरचाइ छल जकरा हम टुकड़ा टुकड़ा काटि देलहुँ। एहिसँ छोट जे करू मिरचाइ होइ छै ओ मिरचाइ अहाँ सौंसो राखि सकै छियै, ओकरा चीरा मारिकऽ दऽ सकै छियै, जाहिसँ कि ओहिमे मसाला आ तेल बढ़िआँसँ घुसि जाय। हम एहिमे छोट छोट टुकड़ा काटि देलहुँ हेँ कि लहसुन आ मिरचाइ एक रङ्ग लागै। आ सबसँ बड़का बात छै जे मिरचाइ टुकड़ा उठा कऽ खायल जाइ छै, ओहि हिसाबसँ हम काटि कऽ देलहुँ हेँ। मिरचाइमे यदि तेल बेसियो भऽ जाय तऽ कोनो फर्क नहि पड़ै छै। ओ तेलके अहाँ बहुत चीज सङ्गे खा सकै छी, रोटी सङ्गे मुरहीमे सानिकऽ खा सकै छी, भातमे दऽ कऽ सानिकऽ खा सकै छी। बहुत चटपटा ओ तेल बनि जायत। ई अचारके पूरा एकर जे सामान छै से अचार जकाँ छै, अचारे छियै, मिरचाइके अचारे छियै ई एक हिसाबसँ। हुए तऽ एहिमे आरो तेल दऽ सकै छी। ई चटपटा लहसुन मिरचाइके अहाँ 1 महीना तक राखि सकै छी। एहिमे जब भुजैत भुजैत मिरचाइ उज्जर होबऽ लागत ओहि समयमे अपना समयमे नून देबै। एखन बिना नूनके हम एखन भुजि रहल छी। हाफ चम्मच हरदि देलहुँ हेँ आ हाफ चम्मच कश्मीरी लाल मिर्च। ई बस रङ्गके लेल छै, कनि रङ्ग देखैमे नीक लागै ताहि दुआरे हरदि आ कश्मीरी लाल दियल गेल छै। ई पीस कऽ जे रखने रहौँ तोरी, तोरीके भुजने जे रखने छलहुँ हेँ तोरी से दऽ देलहुँ। तोरीके भुजने नहि छलहुँ हेँ, रौद लगा कऽ एकरा मिक्सर ग्राइंडरमे पीस लेने छलहुँ हेँ। 4 चम्मच हम एहिमे तोरीके भुसा देलहुँ हेँ, जेकि तोरीके गुड़ा कहि सकै छी, पाउडर कहि सकै छी। 3 चम्मच नून अछि, 1 चम्मच काला नून। एहिसँ स्वाद जे छै चहटगर भऽ जायत, ताहि दुआरे काला नमक देल गेल छै। मसाला नून सब देलाके बादमे बेसी काल एकरा भुजबाक नहि छै। आँचके बंद कऽ दै छी। आब एहिमे नेबोके रस, 3टा नेबोके रस देलहुँ हेँ। नेबोके रसके जगह अहाँ आमचूर पाउडर सेहो दऽ सकै छियै। आमचूर पाउडरो खट्टापन बहुत रहै छै, ओहो अहाँ दऽ कऽ बना सकै छियै। ओना हमरा लग नेबो छलै ताहि दुआरे हम नेबो देलहुँ हेँ। अमचूरो पाउडरमे ई चटपटा मिरचाइ बहुत नीक स्वाद अबै छै ओकर मे। खाइके लेल चटपटा लहसुन मिरचाइके। आब एकरा भात रोटी संगे खाउ। कतबो व्यंजन बनि जाए लेकिन एक टुकड़ा अगर मिरचाइ नहि हुए तऽ सब स्वाद फीका। तऽ ताहि लऽ कऽ एहन चटपटा मिरचाइके अचार चटनी जे कहि सकै छियै बनाउ और बोयाममे भरिके राखि लिअ। 1 महीना तक बाहरोमे ई खराब नहि हैत। मौसम ठीक रहत तऽ, बेसी गरम रहत तऽ खराब भऽ जायत, तऽ अहाँ 1 हफ्ता तक बाहर राखि सकै छी, बादमे अहाँ फ्रिजमे राखि सकै छियै। ई ठण्ड जगहमे छी तऽ ई बहुत दिन तक रहत, खराब नहि हैत। भुजायल अछि ताहि दुआरे जे छै ई बेसी दिन आर रहत। अहाँके ई लहसुन मिरचाइके तीखा चटपटा व्यंजन केहन लागल से हमरा लाइक कमेंट कऽ कऽ जरूर कहब। हमरा मिथिला किचन पेजके अहाँ सब शेयर करू। बढ़िआँ बढ़िआँ घरमे बनाउ खाउ, स्वस्थ रहू, सुरक्षित रहू, अपन घरमे रहू। जय मिथिला, जय मैथिल।